ऐ कनिया, ऐ दरवाजा पर अहाँ चाय लऽ कऽ गेल छलियै बुढ़ाके दै लए? हौए देखियौ, देखियौ कनि सपरतीब। ऐं यै, एकरत्ती हमरा पूजा करै लए हम बैसल छलियै, हम माला जाप करै छलियै, तऽ कनि रुकि नहि जैतियै जे अहाँ अपने टाँग उठा कऽ चलि देलियै दरवज्जा परमे? ऐं, आ दाइ कतऽ गेल छलै? दाइ मन्दिर गेल छलै? हौए देखियौ, कहू तऽ। आँय, कहलकै जे कानैके मोन भेल तऽ आँखिमे गड़ल खुट्टी। आँय, अहाँके दरबज्जा टहलैके मोन होइए तऽ अहाँ चाय लऽ कऽ बुढ़ाके दरबज्जापर चलि गेलियै। अहाँ हमरा इन्तजार नहि करितहुँ जे हम चाय लऽ कऽ जैतियै? अहाँ किया गेलियै? हमर सबके आब हमसब निकलऽ लगलियै हन घरसँ बाहर, बुझलियै? आ हमर सबके पैर तक नहि ससुर भैंसुर सब केओ देखने हेता एहि टोलक लोक बीसो वर्ष। ओहिके बाद हमसब आब हैया हम एक रत्ती दरवाजा पर जाइ छी, निकलै छी। आँय, आ अहाँ एखने जे छै से दरवाजा परमे टहलि कऽ चाय लऽ कऽ हुनका दऽ एलियै। कनि हमरा माला जपल भऽ जैता तहन अहाँ जैतहुँ, हमरा दितहुँ बना कऽ, हम दऽ अबितियनि। ई कोन काज केलियै अहाँ? माँ अपने माला जपै छलखिन, पूजा करै छलखिन, तेँ एक रत्ती मुँह कान झाँपि कऽ चलि गेल छलियै। हँ, एतेक घोघ मोघ तानि कऽ गेलियै, चाय ठण्डा होइ छलै ने। आ कखनसँ ने बाबू बैसल छलखिन दरवज्जा परमे चाय लए, आ चाय बनेने छलियै, ठण्डा होइ छलै। आ दाइ मन्दिर गेलखिन आ ई छलखिन पूजा करैत। ओहोमे हिनका माला जपैमे कनि देरी होइ छनि ने, ताहि दुआरे से चलि गेलियै। आ सौँसे मुँह कान सब झाँपिए कऽ गेल छलियै हन। आ केओ नहि छलै हन पूरा दरवज्जा परमे, लोक वेद केओ कतहु नहि छलै। आ हुनका लगमे तऽ हम घोघे तानि कऽ गेलियै हन, साइडमे चाय राखि देलियनि आ हम चलि एलियै। ठण्डा भऽ जैतै तेँ गेल छलियै लऽ कऽ। आ हमहूँ कहाँ कतहु जाइ छियनि, घरेमे तऽ रहै छी। जएह कहै छथिन सएह तऽ करै छियनि। माँ, कतेक हासन शासन तू केने छी भौजीके गै! एक रत्ती दरबज्जे पर नहि चलि गेलखिन। आब ओ एतेक दिनसँ ओ तोरे बात मानि रहलखुन हन, एतेक शासनमे ओ छथुन, आ तैयो तू हुनका एतेक बजै छहुन। आ कि तोहर 20 वर्ष तक केओ पैर नहि देखलखिन ससुर भैंसुर, से कहै छथिन? ओ जमाना अलग छलै, बुझलही? पहिलेके समयमे जतेक हासन शासन होइ छलै, ओ समय अलग छलै। कनिआँ बच्चा अबै छलै। आब देखी, भौजी सब जे छै ने, एतेक साल बीत गेलै आ तैयो तोरे बात मानै छौ। बहुत शासन करै छही माँ, एतेक शासन केनाइ ठीक नहि छै। देखै छी, आब कनिआँ सब दुरागमन भऽ कऽ आबै छै से साँझ पड़िते देरी मन्दिर वन्दिर अपन जाइ छै, अपन घुमै टहलै छै। ओहो सब तऽ